कपार पर देखियो हमरा कनिया ए के। बौआ बेरी बेरी एकरा परेशान कर रहल छौ बड की परेशानी बात करै सच है छौ हाँ बाबा हे बौआ हे ई तऽ बहुत बड़का गलती कऽ देलको की गलती केलकै जकरा कहियौ? बाड़ी नहि जायके छलै ओकरा बाड़ी तू तोहर कनिया टपि गेल छलौ आ उएह तोरा कनिया के बेच देने छौ हे के बौआ गोचिया है ओकर नाम कहू हे नाम केना कहि दियौ आय नाम कहि देबो तऽ तू जाके ओकरा से झगड़ा करबिही हे बौआ अगर झगड़ा करबिही तऽ ओ हमरा आबि के हमरा करत हमरा गरियात हम गारि नहि सुनै लए चाहै छी बौआ तऽ केना होतै केना की होतै से कहियौ ने आब तऽ गलती कऽ देलकै तब क्षमा अहें ने करबै हे बौआ हे सब ठीक हो जेतौ तोरा नहि पता छौ जकरा बाड़ी गेल छलौ ओ कते बड़का अथी छै से नहि तोरा पता छौ आय कथी है बाबा एक नंबर के हक्कल डाइन छौ हे बौआ एते तक के हो कन डर तोरा कनिया के कि आब तोरा कनिया के कोई खोज लऽ लेलको देखियो देखियो बाबा तोहे के हाथ में है सब कुछ है देखियो एकरा ठीक करियो बकियो गोहार कऽ दियो हे बौआ अचरा के बांधने छौ अचरा के खोले में टाइम लगतो तऽ खोलू ना खोलू ना लाल बत्ती तू घबरा नहीं तू घबरा नहीं ओहि नमहनमा के तम खोचा है बांस कऽ देबै खोचा है बांस आँय ई ओझा गुनी बनि गेल आ गाँव गाँव छिछिया कऽ सबके कोखिया गोहार आँय तऽ कोनो कोनो बात कहैत रहैया आ हमरा बेटीके अखन तक कोख नहि भरल आँय अखन तक कोख नहि भरल हन जखने जे ओकरा हम धऽ लेबै कि ओकरा नानी दादी याद दिला देबै हम आँय की बुझैया की बुझैया हूँ? बुझियौ तऽ हमर बेटी अकेले अङ्गनामे बैसल रहैया कौआ काठी नाही अते दिन बियाहके भऽ गेलै अखन तक कोख जे भारी नहि भेलै आँय ई जे सब दिन छिछियाल फिरतै कोखिया गुहार करे खातिर गाँव घरे आँय तऽ कहिया हमरा बेटीके कोख भरतै कहिया जाइ छियै हम छोड़बै नहि नौहनमाके छोड़बै नहि आँय पति तहाँ कहीं के आ ससुरे से एतै मैया गे सारी लसुगबा गे मैया गे सारी लसुगबा गे मैया गे नाही रे साएतै भैरव भाइया बोधबा बालक तोहर किछियो नहि जानै छ गे मैया गे नाही रे से भैरव भाइया बोधबा बालक तोहर किछियो नहि जानै छौ गे तोहरे भरोसे देवी मैया बैसाखी करेलियै गे देवी मैया बैसाखी करेलियै गे मैया गे ओ झाजी पर होइयौ ना सहारी की बालक तो किछियो नहि जानै छौ गे मैया गे ओ झाजी पर होइयौ ना सहाइया बोधबा बालक तोहर किछियो नहि जानै छौ गे ए बौआ छतला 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 ए सुनाइ नहि देहौ ए छतला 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 ए बौआ तोरा से हम छत मांगने छलियौ गंगा जल नहीं मांगने छलियौ हम नहीं देलियन बाबा गंगा जल ई मर्दाबा थूक धऽ देलक अहाँके हाथ पर थूक दऽ देलकै हाँ है ई के रे बेलज्जा निर्लज्जा थूक देने हाथ पर आँय? बाबूजी। हमरा तऽ मन करे है कि तोरा भरि भैया मुंह पर थूक धऽ दियौ मुंह बाबूजी पर बाबूजी अहाँ की कऽ देलियै हमरा एखन ऊपर देवी देवता चढ़ल छै तू अहाँ जे की कऽ ओझा गुनी बनि गेलही आ गाँव घर में जे बौआ का छिछिया का लोग के कोखिया गोहर करैत रहै छै आ हमर सोना सन के बेटी के अखन के अखन तक जे कोख नहि भरले से किया रे कहिया बच्चा देतै ए बाबूजी कहिया? ई अपना हाथ में नहीं छै ई तऽ सब अपना हाथ में यौ है ई मर्दाबा के है बुढ़बा ई यौ ई यौ सरकार की कहू अहाँके ई हमर ससुर भेलखिन आ उएह हमर उ जे देखै छै भुटिया हाँ। ओ हमर बहू भेलै बुझि गेलियै सरकार बिल ई बेलज्जा निर्लज्जा नेभनमा हमर एक नंबर के अथी है बुझलियै बहू के छोड़ के आ ई गांव घरे जे गांव घरे बोआल फिरे है के कोखिया गेहार के ने घुरै है आ हमरा बेटी के अखन तक कोखिया बाहर नहीं केलक हन। ठहर जा दाइ, ठहर जा तू। आखिरी तू बम कस, बम कस। अखन के देखा दै छी? बकरी जे दहेज में देलियै हाँ जे 4-5 बियान बिया गेलै, जोड़ा जोड़ा बच्चा। आ अखन तक हमरा बेटी के 3 साल भऽ गेल बियाह के, आ एकटा जे मुसरी अखन तक नहीं खसलै। आँय, आ से ही कनिको तकै हमरा बेटी पर, कनिको तकै है। दोसर के सेवा करै छी, हमरा के कटबी तू? गे अखन देवी देवता चढ़ल है, तू कथला हुरिया ठीक छै? हुरिया छै, तोरा तऽ मारि देबो। हुरिया छै। गे बेटी। गे, करनी के अखन देख रहल छै, तू कतऽ से चलि एला कपर जरूरी आय? ओ कतऽ से चलि एला? करनी जरूरी है, आ हमर बेटी जरूरी नहीं, जरूरी नहीं। बात ई है बाबूजी कि एहि करनी के घर में 3 दिन से चूल्हा चौका नहीं जरले हन। उहे हम ठीक कर रहल छी। बुझियौ। अखन अहाँ जाउ, अखन जाउ, अखन डिस्टर्ब नहीं करू। ए से सब बात नहीं छोड़े वाला है। जल्दी से हमरा बेटी के कोख में बच्चा चाही त चाही, नहीं तो हम छोटम छोटा कऽ ले, छोटम छोटा। अखन कतऽ से हेतै? आइ अखन कतऽ से हेतै? तू दोसर के कोना छी, अपना में किछु। अरे हमरा टाइम नहीं बचैया। दोसरा के टाइम नहीं बचिया बचैया। गो है। आय हमरा नाती ले किस्म लागल है जे कहिया होत जे हमरा ना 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 कहत। आय आ से हमरा कुछो नहीं। बाबूजी हम तो देखते छिए करनी के, हम गाँवे गाँवे जाके करनी सबके देखे छिए। आय हमरा पास फुर्सत ओते नहीं रहे है, तो हम कतऽ से अहाँ के जा जा जा, देखियो देखियो। पोता के हे, ओझा जी के कैला मारै छै? दे, दे, दे। मारो एकरा। हे, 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 ओझा जी के कैला मारै छै? ओझा के भी भूत धेली है, भूत छोड़ाबे दियो ना। ओझा के सोझा कऽ देतै हमर बेटी, तोरा। सोझा कऽ देतै आइ। कोई न बचे तू, मारि देबो। हाँ दाइ, दूध के कसम और दूध के कसम, जते तो दूध उठाना हम पियलिए वहां, ये सब ओकरा पर झाड़। अहाँ अपना झाड़ से ओकरा से पर। घर पर लड़ाई करऽ पहिले कनिया आ के तो करबै। गे, तू एना किया करै छै? करबो नहि। घर जेबो तकर बाद कोनो बात विचार करिहे, आ ओना नहीं कैल कर तू। अखनी करबै, के करबै, अखनी होतौ अखनी। फैसला। बाबूजी बेटी के समझाबत ना। ओही ना। बियाह कहिले हेतै नहि, फसुआ। हिनका कहि देने छलियै कि हम ओझा छी, हम गाँवे गाँवे करनी सबके देखै छियै, आ तब अहाँके बेटी के लोग आब गेल। 24 इंची के साइकिल देने रही अहाँ के, आय 24 इंची के। यौ पहिले आ नहीं से देखू। हमरा बेटी के जे कोनो सुख नहीं। कनिया के देखू, कनिया के देखू, अहाँ सब कनी देर हाय, बैठू। की देखते हाय? नहीं, नहीं, हुआ तो ढुक। कोखिया मुखर बंद करू, बंद करू। हाय, दाइ। नहीं होय तऽ हमरा इहे साथे, हमरा बउए साथे अपनो बहू के कोखिया गुआर कऽ दियौ। अरे महाराज, नहीं तनु केहन बात कहै छी अहाँ? आय अकरा कतऽ से कोखिया गहर करू? आय, अकरा नहीं हेतै। चल, नहीं हुआ तब। केना नहि होतै? बच्चा तोरा दिए पड़तौ, हमरा बेटी के कोख में तऽ दिए पड़तौ। हाँ, अइला तू जहाँ से दीही। बाबूजी आसान नहीं है बच्चा देना। आय। अरे टाइम टेबुल ओकरा नंग रहबै तकर बाद न बच्चा देबै। तऽ आ हम बच्चा तऽ रहै तू दै नहीं देबही तऽ आइ तोरा बच्चा निकालि देबो हम। हाय बेटी, पकड़ पकड़। दे दे, दे दे। देख, देख। आय, बाप रे बाप। दे दे, दे दे। हे हे ओह, यौ सरकार। केना के नहीं? के चल ना गे। बाबूजी। चल के मर मरा दे निकाल मगी। के। हे, मारि देबो। दे मगी। बुझा। मारि देबो। दे बाप, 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 बाप रे बाप। मारि देबो। ला ठुकरा छोड़ दै छियै। भगना होइ छौ। दे, दे, दे। देख, देख। भगना। हाय भागल कतऽ जाइ छी यौ? पहिले हमर बहू के भूत छोड़ा दियौ ने, तकर बाद अहाँ जायब। यौ सरकार, की छोड़ाउ अहाँके बहू के भूत? अतः हम अपना बहू के कोखिया ग्वार नहीं कपेलिए से तऽ नहि छी। आइ, आइ। तऽ कोखिया तकरा ग्वार- कोखिया गहर नहीं केलिए, अहाँ बहू के भूत छोड़बै लए चल, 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 चल। बाप रे बाप। तोरा तऽ हम बतेबो, चल ने घर पर बतेबो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। आइ अरे बहू के धिया पुता नहीं होइ छलै, ओहिके कारण हमरा कहै छलै कोखिया गोहर कोइ देने, आ हम बहू के छोड़ि के आ जाइ छलियै कारनी सबके कोखिया गोहर करै लए, आ ताहि कारण कारनी के घर पर जाके देखलियै हमर बहू चारि चोरि के मारि मारलक। आइ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, पहिले घर ठीक करू तकर बाद बाहर जाउ, तब बाहर जाउ। जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।